आबि गेलै भैया। इएह घर न छै। ओ आवाज दियौ। चाय बाबू। हो हो, हमही छी पोचाय बाबू। आइया। अरे के छी अपने? रजनीश जी भेलो। अरे आयल जाओ, वही के इंतजार में बड़ी काल से हम खड़ा छी, जल्दी आयल जाओ। आओ आओ आओ, चलू बैसल जाओ, आओ बैसू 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 बैसू, अहूँ बैसू। और सब कहल जाय, कोनो रास्ता पैरा दिक्कतो भेलै? ए, बड़ा दिक्कत भेल, तते नहि ट्रैफिक ट्रैफिक लागल छल। स्कॉर्पियो ट्रैक्टर खाली जामे छल, दिमागे खराब भऽ गेल। अरे होइ छै, एखन एते ट्रैफिक छै ने। जी, जी। आ बाबूजी नहि एला, अपने एलहुँ? अपने के बाबूजी के एक्सपायर केला 2 साल भऽ गेल। ओ। 2 साल पहिले न ध्यान भऽ गेलखुन। अहाँके बाबूजी एक्सपायर कऽ गेलै? जी जी जी, एक्सपायर कऽ गेलखुन। ई तऽ बड़ा सबटा दुखक जिम्मेदारी गप। हमरे ऊपर न छोड़ देलक या। ओ कहलखुन आब जैसे छोट भाई रहि गेलै आ हुनकर शादी बियाह सबटा जिम्मेदारी अपने। ये अहाँके छोट भाई छै? जी, इएह छोट भाई यऽ। ओ, अपने के बियाह भऽ गेलै? हँ हँ, अहाँके बगले में बसतपुर में भेल न। ओ बसतपुर। जी। आँय यौ, किनका होतै यौ? अपने महाराज जी, अहाँ हुनके जमाय भेलहुँ। ओ महाराज, सही करू तऽ अपन राइतो तऽ भोज खा कऽ हम एलहुँ हँ। ओ तहन तऽ अहाँ अपने आदमी भेलहुँ। अरे अपने आदमी छी हे। अच्छा, बुझलहुँ? जी जी। अहाँके भाय के की नाम अछि? हिनकर नाम भेल गुड्डू सिंह। गुड्डू सिंह। जी। अपने कते पढ़ल लिखल छियै? हम मैट्रिके रहि गेलहुँ। मैट्रिक के आ जी। कारोबार तऽ कोनो करैत हेबै ने यौ? जी जी, सरकारी ठेकेदार छी। ओ सरकारी ठेकेदार जी। छी। बिजली विभाग के। बड़ी सुंदर, बड़ी सुंदर। जी, सब बात अहाँ छोड़ू, लेनी देनी के बात अहाँ करू, की विचार यऽ अहाँके? अरे लेनी देनी देखते छियै, ई राम मरैया छै, हम अपने के गरीब आदमी छी, कतऽसँ की देब, बुझलियै कि नहि? अहाँ से कहै छियै, काल्हिो हमर ई छोट भाई के बरतुहार आयल छलैया, 15 लाख रुपैआ गछलकै हन, लेकिन नहि, अहाँके बाबूजी के कारण 2 साल पहिले जुबान देने छल हमरो बाबूजी, तें लऽ कऽ कहलियै नहि, चलू ठीक है, 5 लाखमे हम विवाह सम्पन्न कऽ दै अरे छियै। 5 लाख हम कतऽसँ देब? हम गरीब आदमी छी, एहिमे हम सकब, बुझलियै कि नहि? कतऽसँ सकब हम? नहि, अहाँके तऽ आब देखियौ, दुनिया बहुते छै, रिसेप्शन हॉल, बाजा ताजा, हेन टेन, पंडाल तंडाल, बहुते खर्चा ने छै यौ, इंजीनियर लड़का छै। अरे से बात अहाँके बुझलहुँ। जी। लेकिन फेर हमर देखबै ने, हमर परिस्थिति ओते 5 लाख दैवला नहि अछि, बुझलियै? अच्छा। अपनेके जे विचार होइ। तऽ अहाँ कते तकमे देबै? हम बड्ड मिला जुला कऽ देब तऽ 2-3 लाख रुपैआ देब, ओहिसँ बेसी हमरा नहि अछि। नहि, तहन तऽ अहाँके 3,51,000 रुपैआ अहाँके फिक्स कऽ देलहुँ। 3,51,000 देबै तहने हम अपन भायके अहाँके बेटीके सौंपब, नहि तऽ नहि। देखियौ, एक तऽ हम गरीब आदमी, पोरका साल एगो बेटीके बियाह केलहुँ, 2 साल पहिले। बुझलियै? ओहिमे जे किछु रहए खर्च कऽ लेलहुँ, अभी छोटकी बेटी अछि। कहै छियै तऽ देखियौ, जोगाड़ कऽ कऽ किछु ने किछु तऽ जरूर देबे करब। तऽ 3,51,000 पर हम डन समझे। सोचऽ दिअ कनि, ठीक बुझलहुँ? ठीक है, डन समझे। हँ। तऽ ठीक छै, तऽ ई सब बात भए गेलै। आब कनि लड़का लड़की के देखा सुना दियौ जे अपने से एक दूसरे के जान लेते। अच्छा। बुझलियै ठीक। कि ने? ठीक छै। जी, बोलबैयौ। रे बेटी ललमुनिया। जी बाबू। अरे 2 गिलास 3 गिलास पानि ला। देख लेबै अपने के। देखियौ, हमर बेटी पढ़ल लिखल सब गुणी अछि। एहन बात नहि छै। हम अपना बेटीके बढ़िआँ, जे दूगो बेटी रहए, दुनूके पढ़ेलहुँ लिखेलहुँ, शिक्षितो बनेलहुँ। हैया हमर बेटी आबि गेल, पानि दहूँ। लिअ। ठीक अहूँ छै। पानि पीबू ने। बड़ा संस्कारिक छै अहाँके बचिया। कहलहुँ ने, बेटी दुआरे हम आइ तक एते कमेलहुँ, कोनो दोसर खर्चा नहि केलहुँ, सिर्फ अपना बेटीके पढ़ा लिखा कऽ शिक्षित बनेलहुँ। ठीक छै। बुझलियै कि नहि? की हमर लड़की पसन्द भेल? नहि नहि, आहा, बड़ पसन्द यऽ। पसन्द बहुत अछि ने? सुन्दर यऽ, अति सुन्दर यऽ। ई बात पर तनी लड़का लड़की के अकेले में छोड़ि दियौ। लड़का लड़की के? जी। बात तऽ बड्ड नीक कहलहुँ, किएक तऽ युग अनुसारे लड़का लड़की जो कनि बतिया लै छै तऽ एगो बात होइ छै जे ककरा पसन्द छै आ नहि नहि पसन्द छै। हँ। तऽ दुनू के अभी भेज दियौ। ठीक छै। बातचीत ठीक छै। कऽ हम लेबै। हमरा एहि लए कोनो नहि। आहा, खुशी रहू, नीके रहू। अच्छा, बाबू। ठीक छै। नीके रहू। तऽ की करबै? की आब करबै? लड़का लड़की के कनी काल बतिया दै छियै बतिया तब दियौ। तक अपना किछु गप कऽ लै छी कऽ लिअ की हँ हँ जी। अच्छा ठीक छै ठीक पहिले छै हमरा कनि दुनू आदमी अपन परिचय करा दू हँ बौआ अहाँके तऽ भाय कहलनि लेकिन अपनेके नाम की भेल गुड्डू सिंह गुड्डू सिंह भेल पिताजीके नाम परमेंद्र सिंह परमेंद्र सिंह अपने इंजीनियरिंग करै छियै ने भाय कहलै ने तऽ कै पार्ट एखन कऽ लेलियै फाइनल जेना फाइनल अछि ठीक छै एते बात तऽ पूछि लेलहुँ सब चीज बायोडाटा लैए लेलहुँ आब लड़का लड़कीके कहियौन जे अपन 5 मिनट लए बातचीत करते बातचीत कऽ लेतै आ दुनू के दुनू पहचानो नहि जेतै पहचानो ने लेतै। हैं? हाँ, हाँ, एक नंबर रजनीश बाबू हम हाँ। देखियौ कखनो के कहै छियै ने ठीक बात एहि दुआरे जे युग छै युग के अनुसार लोक के चलबाक चलबाक चाही चाही, जी। बुझलियै हाँ, हाँ, हँ नीक तऽ आइ विचार। हाँ बाबूजी लड़का देखलहुँ उएह छथिन गुड्डू सिंह हँ बिलकुल पसन्द छह ने जब अहाँके पसन्द छै बाबूजी तब हमरो पसन्द छै। देखियौ हमर बेटी कते संस्कारी छै आहा। जे बाप कहतै वएह बेटी करतै बहुत। से अहाँके देख अहाँके सामनेमे ठीक छै दुनू आदमी जा जे पात परिचय हुए कऽ कऽ तुरते 5 मिनटमे चलि चलि आउ। जा ठीक छै बाबूजी। हँ जाउ विद्यार्थी अपनेके जाउ एगो बात बुझै छियै रजनीश बाबू हम्म। दुनू के जोड़ा बड़ सुंदर आहा एक नंबर जोड़ा पाई कौड़ी तऽ जाय दियौ जी नहि बुझलियै जे सकब से अहाँके देब जी ऐं कोनो हम तऽ तो दहेजक खिलाफे रहै छी अहूँ रहैत आयब लेकिन देबै तऽ देबै ककरा बेटिएके देबै एते पढ़ेलियै लिखेलियै जो नीक घर नीक बर नहि कऽ देबै ई कोनो भऽ सकै छै आहा नेक विचार नेक विचार बैठू एतेक किया दूर बैठलहुँ हन अहाँ आउ ने कनि लगमे बैसू ने तहने ने किछु बात करबै शरमाइ छी हमरासँ की हूँ? नहि की नाम भेल अहाँके ललमुनिया ओ पढ़ै छियै हाँ कोन क्लासमे टेंथमे टेंथमे हमरा बारेमे तऽ अहाँके सब जानकारी भऽ गेल हैत हाँ बाबूजी बतेलखिन अच्छा फोटो भी अहाँके देखलहुँ की हम अहाँके पसन्द एलहुँ हाँ एना कैला शरमाइ छी अहाँ शादी करबै एना शरमेबै पति पत्नीके की रिश्ता होइ छै से अहाँके नहि मालूम यऽ नहि एखन हमरा की पता नहि पता छै लेकिन गाँव घरमे तऽ जरूर सुनैत हेबै ने एना जे शरमेबै फेर केना काज हेतै हूँ? एन्ने घूमू हमरा तरफ घूमू घूमू शर्म नहि छोड़ू कनि अच्छा से घूमू ने फ्रेश एकदम पूरा फ्रेश दिखना चाहिए ना घुमलहुँ तऽ कनि माथ उठाओ मूड़ी उठाओ उठाओ ना बात कहू की अहाँके जिंदगीमे कोई और लड़का तऽ नहीं है ना ना सच बाजब कियाकि जिंदगी भर हमरा संग अहाँके रहके यऽ नहि आज तक हम ककरोसँ बातो नहि केलियै झूठ तऽ नहि बाजै छी कि हमरा द्वारा अहाँ झूठ बाजै छी नहि इसकुलमे भी कोइ जे छै से सवालमे फँसै छलियै तऽ कोइ लड़कासँ नहि पूछै छलियै हूँ सरेके फेकायल जाइए तऽ सवालके जगह पूछिए तऽ सर बता दै छलखिन ट्रांसलेशनमे कोइ चीजमे फँसै छलियै हूँ तऽ सरे बता दै छलखिन ओ, अच्छा एक बात कहू जी ई बात हमरासँ पूछै छियै तऽ अहूँके कोइ लड़कीसँ बातो भेल हँ एखन धरि तऽ हम न कोनो लड़कीसँ प्यार केलहुँ न कोनो लड़कीसँ बात करै छी बस अहाँके देखऽ लेल एलहुँ हन पहिला दिन जे अहाँ पसन्दो आबि गेलहुँ तऽ फेर दोसरके जरूरत कहाँ यऽ हूँ अहाँके हम पसन्द आबि गेलहुँ हूँ अहाँके तऽ हम फोटो देखलहुँ तहिये हमरा पसन्द आबि गेलियै ओ जब दुनू आदमीके पसन्दे छी तऽ चलू कहीं घूमि फिर कऽ कनि बातचीत केने आबै छी एतऽ बैठला बैठलासँ बोर कनि बुझाइए कतऽ जेबै चलू आगाँ से कनि घूमि फिर कऽ बतियाइयो लेब बाबूजीके बुला लै छी नहि बाबूजी बाबूजी बात करथिन शादी करथिन कहाँ करबै हम आइ तक कोइ लड़काके साथ अकेला नहि गेलियै तऽ कोइ लड़का से अहाँ शादी करऽ वाला नहि छलियै लेकिन हमरा से तऽ अहाँ शादी करऽ वाला छियै ठीक छै हँ हमर जीजाजी छथिन से तऽ आइ तक हुनको साथे नहि घूमे लए गेलियै तऽ जीजा से थोड़ी ने अहाँ शादी करल छै हमरा से ने करल छै अहाँ शादी तऽ हमरा संग तऽ अहाँके घूमऽ पड़त बात करऽ पड़त कते कालमे एबै बस तुरन्त आबि जेबै आउ ठीक छै आउ गाड़ी देखै छियै ओहिके खातिर खरीदलहुँ हन। हमरे खातिर खरीदलियै। चलू घुमि कऽ आबै छियै एक बार की हमरा नहि मोन करे जाय से किया लोग देखतै तऽ की कहतै मतलब ई बुझू जे अहाँ हमरा पसन्द नहि केलहुँ नहि से की बोलै जब पसन्द केलहुँ तऽ आउ बैसू चल जाय ठीक छै अहाँ कहै छी तऽ एते नहि शर्माउ ठीक है बहुत अभी बाकी छै जिंदगी चलू आउ बैसू कोन जगह जेबै घूमय चलू ने कतहु घुमि कऽ आबै छी कनि गप्पो सब भऽ जेतै हमरो अहाँ चिन्ह ने जेबै संगमे किछु देर रहबै तऽ बैसू कनि आओर मतलब एते दूर भऽ कऽ केला बैसल छियै आउ ने कनि हम आइ तक नहि सटि कऽ बैठल लेकिन आइ तक निकले आब तऽ करऽ पड़त ने जँ अगर हमरा से शादी करबै तऽ कनि आगाँ भऽ कऽ बैसू ई अहाँ की कहि रहल छी आउ ने कनि हल्का आगाँ भऽ जाउ नहि हल्का भऽ जाउ ने कनि हमरो गप मानू ने एक रत्ती हल्का आउ गिर जायब अहाँ एनामे आउ ने हल्का नहि गिरबै गिर जायब हम कहै छी ने हल्का आबि जाउ हम जीजाजीके मोटरसाइकिल पर गेल रही तऽ एहिना दूरी ओ बना जीजा छलखिन हम अहाँके हस्बैंड बनै वाला छी पति आउ की कहै छी अहाँ जाउ आउ ने कनि आउ, थोड़ा सा और आगे बढ़ हमरा देहमे सेट जाउ ताकि अहाँ गिरब नहि आउ ने आउ ने आब भेलै ने अहिना बैसल करू हमर अहाँ कनिया ने छियै लेकिन हमर अहाँके राखब एकदम गर्लफ्रेंड जकाँ टेंशन नहि लिअ चलू कोनो दिक्कत नहि ने ई छौड़ी कतऽ गेलै से नहि जानि आ देखा सुनीमे कहूँ एते बतियेलै या पता नहि ई छौड़ा कतऽ चलि गेल हन लड़कीके लऽ कऽ एलै बरदुहारी करै लए एक दू लाइन बतियेते रहए वहाँपर जन्म कुण्डली बुझाया ओकर सब निकालै लगलै की आँय देखऽ तऽ ई छौड़ाके भगवान कतऽ ने कतऽ चलि गेल आयल जल्दी एक दू लाइन बतियेतै आँय यौ कतऽ चलि गेलै बतियाइ लए आँय सएह तऽ हमहूँ सोचै छियै सएह हमहूँ सोचै छियै तऽ उएह तऽ बात हमर बेटी कतऽ गेलै हमरो भाय कतऽ चलि गेलै यौ अरे बाप रे ई तऽ बात छै चलू तऽ देखै लए चलू देखै लए कतऽ चलि गेल ई छौड़ी गाड़ी तऽ यही छलै हन यौ गाड़ी एतऽ छलै तऽ हम की जान गेलै दुनू आदमी तऽ घरमे रही बैठल आ बतियाइत कतियाइत रही तऽ गाड़ी भेल तऽ भेल की हमरा बुझाया अहाँके बेटी हमर भाय के भगा के लऽ फेर ई गेल की बात बजै छी हम ई ठीके बात बाजै अरे छी ठीक है हमर बेटी अहाँके भाय के लऽ के चलि जायत नहि अहाँके बेटी हमर भाय के लऽ गेल लड़की लड़का के भगा के नहि लऽ जाइ छै बुझलियै कि नहि नहीं अहाँके लड़की हमर भाय के भगा के लऽ गेल फेर एहन बात नहि बाजू हम अहाँके इएह भाय बात बाजब अहाँके लड़की हमर भाय के भगा के अरे लऽ गेल अहाँके- अहाँ अपन बेटी के सिखेने हेबै 5 लाख दहेज के कारण लऽ कऽ भागि जो हाँ, हम ओते अहाँके नीच बुझाइ छी कि जे हम हाँ बेटी के यौ। सिखा देबै यौ हाँ यौ सिखेने हाँ, हेबै हम सिखेलहुँ हमर हेँ भाय के जे कुछ भऽ जायत तऽ आगि लगा देब अहाँके झोपड़ी आगि लगा देब झोपड़ी में अहाँके भाय हमरा बेटी के लऽ कऽ भागल नहि ई कलयुगी दौर छै अहींके बेटी हमर भाय के लऽ कऽ भागल हेतै लेकिन अहाँके भाय हमर बेटी दुनू तऽ भागलैए ई तऽ अहाँ ठीके कहै छी यौ बात तऽ सही अछि यौ रुकू सोचै छी कनि सोचै दिअ गेल तऽ गेल कहाँ दुनू अपना दुनू तऽ लड़ै छी हाँ, हाँ। नहि जानि ओ दुनू कतऽ गेल सएह बात तऽ हमहूँ कहै छी लाठी भाला चली चाहे मार होई हो लाठी भाला चली चाहे मार होई हो साथी बस तोह से हमार होई हो अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबा देबै एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।